अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार विधानसभा में नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव के दूटा मतदाता कार्डक मामला में सत्ताधारी आ विपक्षी दल आमने सामने अछि। एक दिस विपक्ष सरकार पर धांधली के आरोप लगा रहल अछि त दोसर दिस सत्ताधारी दलक सांसद तेजस्वी के दूटा मतदाता कार्ड पर सवाल ठाढ़ क रहल छथि। आब बिहार में विधानसभा चुनाव के तारीख जल्दिए घोषित होयबाक उम्मीद अछि। चुनाव से पहिने सब राजनीतिक दल अपन चुनावी तैयारी में व्यस्त अछि। एहि संदर्भ में सीएम नीतीश कुमार बिहार में शिक्षक बहाली के संबंध में एकटा पैघ घोषणा कयलनि अछि। ओ कहलनि अछि जे आब बहाली में स्थानीय लोक के प्राथमिकता भेटत। भारतीय क्रिकेट टीम एक बेर फेर विदेशी सरजमी पर जुझारूपन आ जुनूनक उदाहरण पेश कयलक। ओवल टेस्ट में इंग्लैंड के भारत 6 रन सँ हराबैत 5 मैचक टेस्ट सीरीज के 2-2 सँ बराबर क लेलक। एहि यादगार जीत में मोहम्मद सिराज आ प्रसिद्ध कृष्णा के घातक गेंदबाजी के अहम भूमिका छल। दिशोम गुरु शिबू सोरेन के काल्हि निधन भ गेल। ई जनतब हुनक पुत्र आ मुख्यमंत्री हेमंत सोरेन एक्स पर पोस्ट शेयर क के देलनि। ओ लिखलनि जे आदरणीय दिशोम गुरुजी हमरा सबके छोड़ि गेलथि, आइ हम शून्य भ गेल छी। एहि पर झारखंड राज्य सरकार 3 दिनक राजकीय शोकक घोषणा कयलक अछि। पाकिस्तान स्थित मानवाधिकार संगठन सोमदिन ई कहलक कि पाकिस्तानी सुरक्षा बल आ राज्य समर्थित डेथ स्क्वाड्स बलूचिस्तान में 2025 के शुरुआत सँ 785 लोक के जबरन गायब क देलक अछि आ 121 लोक के मारि देलक अछि। पिछला 5 वित्तीय वर्ष 2020-21 सँ 2024-25 धरि 91,370 मामला में कर अधिकारी के कार्यवाही में 7.08 लाख करोड़ रुपया के वस्तु आ सेवा कर यानी कि जीएसटी चोरी के पता चलल अछि। ई जनतब सोम दिन संसद में देल गेल अछि। देशक यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के प्राथमिकता में मिथिला खास क के दरभंगा का सर्वांगीण विकास शामिल अछि। रेलवे कनेक्टिविटी आ रेलवे के क्षेत्र में जतेक विकासात्मक काज कयल गेल अछि ओ सब एहि बात के साबित करैत अछि जे देशक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृह मंत्री अमित शाह आ रेल मंत्री अश्विनी वैष्णव द्वारा मिथिला क्षेत्र के रेलवे के हब बनेबाक दिशा में महती पहल शुरू क देल गेल अछि। सकरी हसनपुर रेलखंड पर बहुप्रतीक्षित बैगनी हॉल्टक अस्तित्व में एनाइ आ एतय ट्रेनक ठहराव शुरू भेनाइ एकर ज्वलंत उदाहरण अछि। असम के राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य शनि दिन बिजनी स्थित नॉर्थ ईस्ट मिलिट्री स्कूल के नवनिर्मित शैक्षणिक भवन के उद्घाटन केलनि। एहि अवसर पर स्कूल प्रबंधन के हार्दिक बधाई दैत राज्यपाल एहि उद्घाटन के संस्थाक शैक्षणिक उत्कृष्टता के दिशा में यात्रा के एकटा महत्वपूर्ण मील के पत्थर कहलथि। कोसी डांस फेस्टिवल सीजन 2 के आयोजन सहरसा में संपन्न भेल। सभागार में आयोजित कार्यक्रम नवीन सिंह राजपूत के अध्यक्षता आ संचालन रोहिणी सिंह कहने छली। एहि कार्यक्रम में सुपौल, दरभंगा, मुजफ्फरपुर, गया, समस्तीपुर, बेगूसराय, नालंदा, पटना, भागलपुर आ पूर्णिया सहित पूरा बिहार के बच्चा सब अपन प्रतिभा के प्रदर्शन केलनि। राज्य सरकार औद्योगिक विकासक लेल एकटा पैघ योजना पर काज शुरू क देलक अछि। एहि श्रृंखला में बिहारक 11 जिला में 24,675.45 एकड़ जमीन पर औद्योगिक क्षेत्रक विकास कयल जायत। एहि सँ करीब 3 लाख लोक के रोजगार भेटत। प्राप्त जनतबक अनुसार गया, मुंगेर, वैशाली, सीतामढ़ी आ मधुबनी में कुल 3402 एकड़ जमीन पर निर्माण कार्य शुरू भ गेल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि दिन उत्तर प्रदेश के वाराणसी से देशक किसान के लेल महत्वपूर्ण प्रधानमंत्री सम्मान पीएम किसान सम्मान निधि योजना के तहत 20म किस्त में कुल 20,500 करोड़ टका के राशि औपचारिक रूप से वितरित केलथि। एहि योजना के तहत देशक करीब 9.7 करोड़ किसान के ई सहायता राशि भेटल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।